छी बाबू प्रसादी खाएब रे तक तक कथी खैले तू आइ आ के देलको तोरा ओ हम देलियै कथी देली तू दुर्गा माता के मंदिर गेल छी तऽ प्रसादी देलियै प्रसादी हाँ हम केहन गेलो प्रसादी छलो कि कथी छलो प्रसादी देली केहन बात करै छी अहाँ हम कथी देबै बच्चा के जन अपन से निपुतर तेने बने चाहे छै सबके केहन बात करै छी हम प्रसादी देली बच्चा भगवान के रूप होइ है अगर जे हमरा बेटा के कुछ भेलो ना त भर गौवा के सोचम तोरा जुत्ता लेके मारबो बुझली चल बेटा चल बुझिया कौन दिया अपना मर ये हम जाइ छी काम कर होती जाउ ने बाय सवेरे चलिए ठीक है ल सौतिन के बेटी ये तो हमरा कपार पर काल भ गेल हब किया न गेलियै धान के लोभ पर घर के लोभ पर कऽ लेलियै बिया हम किया न गेलियै से सौतिन मरि जेतै आ ई नानटा के बच्चा हमरा माथा पर धऽ के चलि जेतै पहाड़ भऽ गेल हब मन तऽ होइए एकरा कतहु छोड़ि देतियै तब चलि अयती करू कथी भगे से कतबो बात कहै छियै तऽ हँसिते रही लज तऽ होबे नहि करू धचिया ही नहि तऽ अपना मतार के तऽ खा गेलै आब हमरो खैबे आँय भरि दिन खाइते रही हवा तैयो पेट नहि भरे अरे बाप रे बाप सजा धजा में जे नीमन लगैया एकरा गए गे केहन कुलछ नहि भऽ गेलै कपार ने सटि गेलै आँय घर के वंश आगा नहि बढ़तै एतबे तक चाटि कऽ रहि जो एगो बच्चा जमाना में तऽ बज्जर गिरल आ गोर रंगै छै लोल रंगै छै करते कथी घर में तो ओतने करते दोसर के देखे छियै अपना पोता पोती नाच नतनी के केना खेलबे है हमरा शौख नहीं लागे है गा सब तऽ शौख में आगि तऽ ढारि देलक मोहन तऽ करे ये क्या लात मारतिए ने केना के घर में रखने छी ते तोर बेटा के समझाओ ना बड़ प्यार करे है प्यार करे है बझनिया के बझना समझते की एकर मुंह देखे छी तऽ हमरा मूड खराब भऽ जाइए कैला गोर रंगै छै अही बात रह के शौख हौ आ बाझिन पद छोड़बा के शौख नहीं हौ जा न कतौ जाके जहर माहौल खा के मर जा कहिले हमरा घर में छ खा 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 खाली धाकर बनल जाती एगो दोसर बझनिया रहितै एते बात कहितियै तऽ मरि जैतै चल छोड़ हटा एकरा जरे जते मुंह लगेबा ने अपने सबके दिन खराब हेतौ दर्शन खराब भऽ जाइए हमरा केहनो पूजा पाठ में बझनिया के नजर घर में पूछै छी बझनिया ताहि दुआरे ई हालत है भेल गोर रंगैया फूलो हमरो ई सब नहि निमन लगैए लेकिन है ओकरा सबके बात दिल पर नहि लेबा जकरा जे मन होइ से बजी है बाजऽ दियौ हम अहाँके साथ छी ने दिल पर नहीं लै छी माय बाबू तऽ हमर अपन माय बाबू केना दिल पर लेबै लेकिन ककरो गाल बेसी बजैत रही हम बहुते चित दुखाई हमर कोन गलती हमर धिया पुता नहीं देते अरे धिया पुते जरूरी नहीं अहाँ छी हमरा लागी जरूरी बुझलियै आ जकर जे मन है से बजी बाजऽ दियौ हमरा ओहि ओहि सबसँ मतलब नहि आ नहीं रहती ना तुम साचो के कते जाके मर जैती हमरा हम कहै छी ने एहि दिनके बाद एहन बात नहि बाजू हमरो जान हम बसी खाना खेली कथी करी हम केकरा कथी कहिए नमस्कार दर्शक लोकनि नीक जगह जमीन लेबऽ चाहै छी तऽ वीडियोके भगाउ नहि ध्यानसँ सुनू अपने जनकपुर के रेलवे स्टेशनसँ 150 मीटर पूरब पुल चौक में 5 धूर जमीन बिक्री में है जे जमीन के बाटो 10 धूर आ जमीन के मुंह 20 फीट आ मूल्य एकदम उपयुक्त। 5.75 लाख के प्रति धूर बिक्री भऽ रहल है। ताहि दुआरे इच्छुक व्यक्ति सब फटाफट फोन करू। मोबाइल नंबर 9709047524। संपर्क स्थान नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक। आ इमो व्हाट्सएप के लागि 9852044451। अहाँके सपना करे साकार नक्शा नेपाल। आइ गे माय, हां, भोरे भोरे जे सब दिन उठा के लऽ जाइ छी पूजा करबह, ई बात हमरा नहि निमन लगे जे कुछ कही। उहे तऽ बढ़िया बात तोरा आरके तऽ नीक लगै नहि हो। अभी सिखबै छौ तऽ नहि सीख, आ ससुरा में जिहे तऽ सास कथी कहतौ, हमरा तर कुछो सिखेबे नहि करी। तऽ हमरा थोड़बा न कथी कहतौ तऽ केना तोरे ये बंठी हे अपना लगै छै ना 10 हाथ के छियै। मजाक केली कैले ओते पिता जाइ छी आ कहली कतऽ गेल छलियै? मंदिर गेल छलियै पूजा करऽ। मंदिर? हाँ। चलू बढ़िया बात ये, कम से कम बेटियो के लाए छी साथ में से। तू हे ओकरे आर दुआरे तऽ जाइ छी से कनि कुछो सिखबो कर। एगो बात कहू? कथी? अहाँ छी हाइट के छोट, अहाँ के दुनू बेटी ये नमहर, एगो ये गोर आ एगो ये कारी, की बीच में कुछ अल्टर है? हे हमरा से ओहन मजाक नहि करू, बुझलियै? नहीं भौजी छियै ताहि दुआरे मजाक कऽ लेलियै। भौजी छी तऽ कथी अहाँ कुछो मजाक कऽ लेबै हमरा से? नहीं नहीं, एगो गेल यऽ अहाँ के रूप में आ एगो गेल यऽ भैया के रूप में। भैया तऽ कारी है ताहि दुआरे करकिया भऽ गेल भैया जकाँ। तऽ अहाँ छोड़ती तऽ केना अहाँके औठीबा बेटा ये हटा हा, तेने हमरो बेटी औठी, बुझली? चलू चल माय गई। बुरा नहीं मानब मजाक के लिए। कते थाकि गेली, भरि दिन खाइत रहे हमरे भारी भऽ गेल। धन्य एते दूर चलि एलियै, एकरा एन्हर में हाथ छोड़ि देबै तऽ कोइ वापस नहि लऽ जाइ सकतै आ नहि कोइ चिन्हतै, कहतै केकर बच्चा है केकर नहि। मोन तऽ होइए तोरा तऽ जहर खिया के मारि देतियै, मगर एते बड़का पाप हम अपना कपार पर नहि साटऽ चाहै छी। केना धो दी तोहर जान बकैस देलियौ ने, सीहे 1 लाख के मन तऽ होइए काल कहीं के ओहि लए कोइ नहि, एकरा ओहि लए छोड़ि दै छी, ओइते कोइ उठा के लऽ जेतै। ने कह हमर बैस ले, बैस बैस बैठ। ओहि जब सब कतौ उठि गेल तऽ हियाँ राति से देबो हमरा पछा पछा लेत काल कहाँ के। कुकुर बच्चा है, कुकुरो नहीं देखे छी, बच्चा अकेले है। बाबू बेटू के छी बाबू, कहाँ गेलै अहाँके मम्मी? मम्मी आइए देख ने, सुनसान में के अपन बच्चा के छोड़ के गेल है? हम क्या ने गेली की है से, हम तऽ कहियो देखलो नहि छी अपना गाँवमे एकरा। ओहे तो ई बच्चा के तो कहियो नहीं देखने छियै एम्हर, दोसरो ओहो गाँव में हम नजदीक के गाँव में नहीं देखने छियै। बेटा रहती तऽ राखि लेती, बेटी के रख देखरा। देखी तऽ कथी भऽ गेल तऽ बेटी है तऽ आँय केहन निर्दयी मतारि छलै, छोड़ि कऽ चलि गेलै बच्चाके, सुन्दर बच्चाके। देखी तऽ हमरा नहीं है तऽ हमरा एते ललसा लगे, जकरा है से फेंक कऽ जाइ। कि दुर्गा माता के इशारा है, शायद ककरो जरूरत नहीं है बच्चा के, लेकिन हमरा तो जरूरत है ना। दुर्गा पूजा के समय में दुर्गा माता बन के आयल, हम एकरा लऽ जाइ छी घरे, हम एकरा रखबै। हमरा कोइ से बच्चा नहीं होय तऽ कथी भऽ गेलै, बच्चा तऽ बच्चा है ना। ई देवी माता के कृपा है, देवी माता हमरा लगी पठा देने। चल बौआ हम तोरा लऽ जेबौ, चल हमर बच्चा, हम तोरा पालबो पोसबो सब चीज करबो, चल। की कहू ये रबिता माय, गई दैया गई हमरा घर में सपना लागि गेल जे पोता पोती हो तऽ बच्चा के देखब। खानदान चौपट भऽ गेलै बझनिया के चक्कर में। केना ओना बजै छियै, एक ने एक दिन अहूँ कनिया के भऽ जायत। नहीं होते, अहाँ के देखियौ छिहाटि के छोट, जहिया बियाह भेल तहिया सब कहैत रहे बौनी है बौनी है, आ उहे बौनी के कमाल देखी दू दू गो बेटी भेल। आँय हमरा घर में नहीं कुछो। सब ओकरा बाप के कमाल है। बाप के कमाल है या माता के कमाल है कि हमरा बेटा के कोनो खराबी है? तऽ हम कहाँ कहलियै अहाँ बेटा में कोनो खराबी है? अहाँ बेटा में 17 बाजी चेक करैने छियै बेटो के पुतहुओ के बजनिया खानदान के, ओकर मौसी के सेहो धिया पुता नहीं भेलै। ओना नहि बजै। माय, गई दैया। माय देखियौ ना। ये ककर बच्चा है ये? माय अपन बच्चा है। है ये ये अथी बाबा या देखियौ ककर कहाँ के जनमल उठा कऽ लऽ एलै ये। ई ककर कहाँ के नहीं, ई दुर्गा माता के कृपा है, दुर्गा माता देने है। तऽ दुर्गा माता तोरा आनि कऽ देलकौ आ दोसर बच्चा? आँय, बाजऽ दही ने ओकरा, कथी के बात बुझी ना। ये सुने ना, रास्ता में सुनसान रास्ता में बच्चा के छोड़ने छले, कोई कोई फेंक के गेल छले बच्चा के। अच्छा भऽ गेलै, हम नहि बुझै छियै। फेन बच्चा वाला अतै बेइज्जती कऽ कऽ जायत। अपना बाँझिन है, एगो बच्चा देत जन्मा से नहि होइ है। खाली एकेटा बात आइए। घुसने छै। नहि, 10 गो बच्चा वाली। हम अपन कोख से नहीं जन्म दिए सकै छी, बुझले? हमरा कोख में नहीं होते कोनो, हम कोनो जन्म में पाप कैनी हवे, लेकिन ई दुर्गा माता के कृपा, दुर्गा माता हमरा लागी, अपन घर के लागी ई संतान देने है बेटी के रूप में। दुर्गा माता के रूप है। निमन लगैया ना? निमन लगैया ना? जे मन होइ है से करत दुनू प्राणी के। देख, तोरा सबके एतराज हो ना तो छोड़ दही, लेकिन फूलों के इच्छा है ना तो बच्चा के रखबी। ताना मारतौ दुनिया समाज, कहतै अपना तऽ जन्मायल नहि भेलै, दोसर बच्चा के लऽ कऽ एली। हमरा फर्क नहीं पड़े कोनो। ये अहूँ बड़ बजने छियै। उ बच्चा के पाइले लेतै तऽ कथी भऽ जेतै? ओकरो नीक से पालबै तऽ अहीं के बच्चा होत ने। बक, जे मन होइया से करू, कोनो बात नहि। देखे ने मम्मी, तोर उ जन्मै नहि हौ। मम्मी मम्मी ककर कहाँ के जनमल घर में। चल चल। सुन ना, अच्छी बात तो अपन बताई के बात के दिल पर नहीं ले। वो बच्चा के बढ़िया सा पालन पोषण कर ली, बुझली? नमर हो के वो देखी कथी करतू ना। हाँ, टेंशन नहीं ले, माय बाबू मान जते। एते सुंदर बच्चा के देख के केकरा ने माया लगते? ये सुन है। हाँ। जब दुर्गा माता हमरा कोख में एते सुंदर बच्चा दैये देने है तो कन्या भोजन करा देबै आ भगवान के धन्यवाद करबै। जरूर, अहाँ के इच्छा है ना तो वो कर। ले पहले हम जाइ छी, हाँ? या या या। अब यहाँ के नहीं चीने है ना, पापा है तो बेटा पापा। पापा। चल। या। नमस्कार। लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी, दीपावली आ छठि पूजा, लक्ष्मी पूजा।